जय जय मिथिला। आइ चौड़चन पाबनि छै आ चौड़चन पाबनि मिथिलाके प्रसिद्ध पाबनिमे सँ एकटा छै। तऽ चौड़चनके उपलक्ष्यमे देखियौ हमसब आइ पाक पकवान बना रहल छियै, किएकि हमरो घरमे हेतै। तऽ सबसँ पहिले हम सुज्जी भूजि रहल छियै। सुज्जी भुजा रहल छै किएकि पिरिकिया बनतै। तऽ नीकसँ सुज्जी भुजा जेतै तहन पिरिकिया बनतै। आब दूध औँटै छियै, किएकि जे मरड़ जे बनै छै तऽ ओहिके लेल खीर बनतै, ताहि दुआरे। आ मैदा चालि रहल छियै, किएकि जे किछु पड़ि गेल होय नहि होय प्रसादी लए, किएकि जे पिरिकिया बनतै ताहि दुआरे। देखियौ कते नीकसँ मैदा चला गेलै हँ। आब सुज्जीके एहिमे चिन्नीके बुकनी कऽ कऽ आ से डालि रहल छियै गुड़ा कऽ कऽ, जे कनि सुविधा हेतै। तहन सुज्जीमे चिन्नी दऽ कऽ आ ओकरा मिला रहल छियै नीकसँ। हम नहि मिलबै छियै, हमर मौसी मिला रहल छै। आ देखियौ ई मिला रहल छियै, नीकसँ मिल जेतै तहन फेर पिरिकियामे कनि नीकसँ बनतै, ताहि दुआरे। आब पिरिकियाके लेल मैदा सानि रहल छै मौसी। देखियौ कते नीकसँ मैदा सना रहल छै। मैदा जहन सना जेतै तहन फेर पिरिकिया बनायल जेतै। तऽ ई मैदा सनायल रहल छै। आ पिरिकियाके लेल रोटी बेलै छियै, पूरी बेलल जाइ छै। आ एतऽ मौसी हमर पिरिकिया बेल रहल, अथी बना रहल छै। हाथेसँ हमसब बनबै छियै, मशीनसँ ओते सुविधा होइ छै लेकिन हाथसँ नीक बनै छै। देखियौ पिरिकिया एते बनि गेल छै, तैयो एखन बचले छै तऽ बनि रहल छै। आ हमहूँ कनि अपन एहिमे मदद कऽ रहल छियै, पूरी बेल रहल छियै, किएकि हमरा सबके पूरियो होइ छै, सादा पूरी आ पिरिकिया सेहो होइ छै। सबके सब तरहक भेल, हमरो सबके ओहि तरहसँ होइ छै। आब रिफाइन दऽ देलियै हँ गरमाइ लए आ पिरिकिया छना रहल छै। देखियौ पिरिकिया छना गेलै हँ, आब ओ निकालि रहल छै एक एक कऽ कऽ। पिरिकिया बड़ नीकसँ छनेलै हँ। आब पूरी छानि रहल छियै, जे सादा पूरी हमरा सबके होइ छै से। हमरा सबके मड़ड़पर चिन्नीके पूरी देल जाइ छै, तऽ चिन्नीके पूरी छानि रहल छियै। पिरिकिया छना गेलै, पूरी सब छना गेलै, तकर बाद खीर बनि रहल छै जे मड़ड़के लेल देल जेतै। तऽ चाउर निकालि कऽ मात्रामे ओकरा नीकसँ धोइ लेबै। चाउर बढ़िआँसँ धोइ कऽ तकर बाद फेर ओकरा नीकसँ पसाए कऽ ओहिमे सँ पानि, तकर बाद चाउरके दूधमे दऽ देलियै हँ जे खीर बढ़िआँसँ बनै। आब सभटा डालीमे पिठार लगबै छियै, छाँछी मटकुरी सभटामे पिठार लगा रहल छियै आ सिन्दूर लगा रहल छियै, किएकि अपना सभके मिथिलामे पिठारके कोनो भी विध व्यवहारमे पिठार सिन्दूर लगिते छै। सभटामे लागि गेलै हँ। आब एहिमे डाली सजायल जेतै। देखियौ कते सुन्दरसँ लगेलियै हँ, पाँच पाँच बेर कऽ कऽ कहलकै मौसी तैँ। एहिमे सात सात गो पिरिकिया, सात सात गो पूरी, पाँच रङ्ग छओ रङ्ग सात रङ्गके फल सभटा दऽ कऽ डाली सजा कऽ ओहिमे मखान ओकरी चाउर सभटा दऽ कऽ डाली सजा लेलियै।